नुनगर, चहटगर आ मिठगर वीडियो देखबाक लेल सब्सक्राइब करू टुन्ना मुन्ना मैथिली खुशी चैनल के आ संगे घंटा के निशान के सेहो दबेबै। अहाँ के छियै अहाँ राम झुमनी तोड़े वाला यौ? अब बाप रे बाप, हम राम झुमनी कहाँ तोड़े छी? हम तऽ कहले राम झुमनी झोरा भरि लेलकै या। नहीं यौ, हमरा दिशास लग गेल आइ 3 दिन से बौआइ छी, बुझलियै? ई कोन गाम छियै? ई शिवनगर छियै। बाप रे बाप, एहि गाम में तऽ एगो रहै छलै हमरा गाम के सुआसिन बसै छलै यौ, से तेकर घर कोन छियै? ई नाम छियै घरवारी के। यौ नाम तऽ अखन स्मरण में नहि आबैया यौ, ठकाइ नाम छलै बुझाइया। ठकैता यौ? नहि यौ, ठकाइ ओकर नाम छलै बुझाइया। छै कोनो एहि गाम में ठकाइ? ठकैता छेबो करे जे नाल बादक छै। से नाल बादक नहि यौ, बहुत पहिने आयल रहियै हम दिस भरंग में, कहलियै शिवनगर कहलियै तब ध्यान पे आयल, लेकिन ई घर और तऽ सब उल्टा पुल्टा बुझाइया, ओनाहियो बहुत दिन पे एलू ग। अच्छा। तऽ से ओ हमरा ओ चिन्है छलै, जेबै तऽ नाम ठेकान कहबै जे हम फलना गाम से आयल छी। तऽ ठीक छै, हैया एहि बाटे रोड छै। हाँ। आ रोड पर दऽ के जे करा एहि जेबै खोजबै तऽ भेटिए जायत कि ने? आ ओ घर वही भाग छै ओकर। ए उल्टो पुल्टो भऽ गेल हेतै तऽ घरे ने उल्टा पुल्टा आदमी हेबे हेतै। ए घर कोन ठाम छै ओकर? एहि सामने जाउ ने अहाँ। एहि सामने रोड पर भेटता? हाँ। ओ आइ 3 दिन से कहै छियै हम भूख से पूरे खाय और लाए नहि छै किछो रोपने। आ भिंडी खायल हैत तऽ हम तोड़ने छी एक डोल। आ कहलकै भूखल में गुलैरो मिठलो एगो खा लै छी। लिअ खाउ। मीठ लगैया? बाप रे बाप, कहलकै ने। अरे बाप रे बाप, कतऽ कतऽ हम बौआ गेलहुँ एहि चोरी चाचर में, भेटतै घर की नहि भेटतै? जगह तऽ इएह बुझाइ छै। आयल छलियै 40-50 साल पहिने, आब तऽ घर दुआर के नक्शे चेंज भऽ गेल छै। आ पूछै छियै, दुआर पर एगो बैठल छै। यौ बाबू, एम्हर सुनू, एम्हर सुनू। अरे बाप रे बाप, के गेलै आ के के जाओ? एम्हर सुनू कनी। बाप रे बाप। आ के जा? अरे हम कहै छी पहिने हमरा ई राखऽ दिअ। आगे बात रास्ता। बड भारी, बड भारी लगल यऽ। राखू राखू। आ कतऽ हजार फुटला छियै? यौ हम आइ 3 दिन से बौआइ छी दिशास में, कोई अपन सगी संबंधी नहि भेटै छल, वएह ताकैत ताकैत घूमै छियै, गाम चलि एलहुँ। ठकाइ के घर इएह छियै? ठकाइ के घर तऽ इएह छियै। अहीं छियै? अपने के नाम छी ठकाइ? हाँ, हमरे नाम छी ठकाइ। अच्छा अच्छा, तब तऽ सा जान में जान आयल। हमर अहाँ हमरा चिन्है छी केना यौ? बाप रे बाप, अहाँ के जे पुतोह बसैया ने, हाँ, तकरा ममिया ससुर के ससुर छियै हम। अच्छा, बंगमरिया वाला? हाँ हाँ। अरे बाप रे, तऽ बहुत पुराना रिश्ता छै यौ। बाप रे, नहि पूछू। अहाँ चिन्हलहुँ हमरा कि नहि? पहिने तऽ भेटै छलियै। अच्छा, ओहि मेला मे जे भेटल छलियै? हाँ हाँ। आब तऽ अहाँ आरके मुँह दोसर रंग भऽ गेल, जवानीये मे देखै छलहुँ, आब तऽ गाल और चोकटि चाकटि गेल। आ 30-40 बरस भऽ गेल भेंट भेला। हाँ, से तऽ भऽ गेलै। आ दुर्गा पूजा जे बंगमरिया के मंदिर पर लगै छै, हाँ, आ ओते गेल छलहुँ तब हमरा अहाँके भेंट भेल। अच्छा, हम बड थकल छी। आ पहिले बैसू, तकर बाद बात हेबे करतै। हाँ। आ बौआ रे टुटला, कुर्सी लंगड़ावा। अरे बाप रे, देखियो बजर बरस दिन पर भेंट आ बजर सन कथा, अते दिन पर हराइत भूतले तेलु आई टूटलाहा कुर्सी यौ। आ बाउ रे। हे। हाँ। हम कुर्सी पर नहीं बैठे छी, हम चौकिया पर बैठ रहब। आ कुर्सी पर बैठू ना। कुर्सी पर बैठे के आदत नहीं है हमरा। अच्छा, चौकिया पर बैठबा? हाँ। अच्छा जाओ। आ बाउ रे, आ झोरा कट गेलै। अरे बाउ, फटिया जाजिम लेने आवा। हे भगवान, हेयो। आवा बैठू। जाजिम पर हम नहीं बैठब, ये चौकिया पर बैठू छी। आ न न, जाजिम बिछा दे। नहीं नहीं, जाजिम रह दियो ने, गर्मी के समय छै, चौकिया ठंडा रहतै। अच्छा बैठू। अच्छा समाचार ठीक अछि न? समाचार तऽ ठीके अछि, हरा भूतला गेलू, कुछ रास्ता पेड़ा समझ में नहीं आबै छाल, कहलिए जे। अच्छा पहले हम खाना का व्यवस्था कर दै छी, भूखल कुछ खेना जिया? कहियो परसुए खाना सधि गेलै, जे छलै भूजा भरली से आबै छलहुँ तऽ रास्ता में एगो रमझुमनी खेलहुँ बस। आ बाप रे, 3 दिन से भूखले छियै। की कहू, आब तऽ भूतला गेल छलियै, कुछ समझे में नहि आबै छलै कोना अच्छा, जायब नहि अच्छा। जायब, जंगल झाड़ चौरची चाचर बौआइ छी। अच्छा अहाँ टेंशन नहि लिअ, बाप रे बाप 2 दिन 3 दिन से बौआइ छै भूखले, कतहु खा नहि लेतौ, हम खाना के व्यवस्था कऽ दै छी। अच्छा ठीक छै। आ बाप रे बसिया, आ भात लेने आब। आ गौ बा, केहन आदमी एहिठाम एलियै हौ। अयो आज एम्हर सुनू, ई रामझुमनी जे हम खेलियै ने से एकदम ताजा रहे, से बेसी खा लेलियै, अखन हमरा भूख नहीं यऽ। आ नहि नहि, बाप रे, मेजबान से कनि खा नहि लिअ। नहि अखन आ हमरा बौआ भूख बसिया। नहि नहि, हे पेट अखन फुलले यऽ, ओते रामझुमनी खेलियै। अच्छा छोड़ि दियौ हमरा, जे छै से आब जबाक छै, बुझलियै, हमरा रास्ता देखा दिअ कनि। एते दिन के बाद एलियै, 2 दिन 3 दिन रहबै तब ने। बाप रे बाप, गाम पर धिया पुता पूरे भैंस एक हत्थू छलै, 3 दिन से दूहने नहि हेतै, सब परिवे तरुए पिया गेल हेतै। बात तऽ सही कहै छियै, आ आयल छियै तबो कुछ नाश्ता पानी? नहि नहि, किछु नहि है, भऽ गेलै। अहाँ एहिठाम रोकलियै, चिन्हलियै, जान पहचान भेलै, बहुत भेलै, बुझलियै। अच्छा 2-3 दिन रहि ने जाउ, कथी जिद करै नहि छियै? नहि, हम चलि जायब आब, हमरा आब रास्ता आब अथी भऽ गेलै, बुझाए लगलै जे ई गाम आयल छियै ने, आब रास्ता बुझि गेलियै जे एहि बाटे आब हम गाम पर चलि जेबै, लगे दूर छै। अच्छा लगे ने छै। हँ। पैदले आयल हेबै, टांग टांग दुखाइए, हम भेज दै छी। अच्छा देखियौ। अच्छा एते दूरा जेबै केना यौ? आ चलि जेबै पैदले, आब एते दूर एलियै तऽ जेना तेना चलि जेबै। आ नहि नहि, एकटा 2 दिन से घूमै छलहुँ, कते पैदल चलबै। आ रुकू, हम व्यवस्था करै छी कुछो। बाप रे, आब की व्यवस्था करतै नहि करतै हमरा तऽ बुझाइ। हम व्यवस्था कर दै छी। आ बौआ प्रेमचंद, साइकिल लेने आब। हे भगवान, हेयौ हे। हाँ। रह दियौ साइकिल, हम जे छै से पैदले चलि जेबै, बुझलियै, आ नहि, कनिये नहि। दूर छै। आ बौआ प्रेमचंद, साइकिल लेने आब, नहि, मेहमान हे, छ। हमरा आब लेट होइए, हमरा जाय दिअ। हे भगवान, एकरा लगसँ छुटकारा पाबऽ दिअ, नहि तऽ हमरा की करत नहि करत। आ यौ सुनू ने, बाप रे कतऽ भागै छियै? हे हम चलि जायब, बुझलियै, पैदले एही बाटे चोरी दऽ कऽ। अच्छा हम हे जाइ छी पैदले हाँ, चलि हाँ, जेबै। हाँ, हाँ, जाउ। धिया पुता बड़ बेकल में हेतै। आ नहि नहि, बाप रे, तऽ 30-40 साल के बाद एलियै। हाँ। आ सोहो मे जाइ छियै। आब की करबै, देखै छियै 3 दिन से नहि बौआइ छियै अहाँ। अच्छा कनि कम से कम धिया पुता के तऽ देख लियौ, कते कते केहन भेलै। अच्छा आब की करबै, आब धियो पुतो के देखिए लै छियै। एते दिन के बाद एलियै, फेर आयल हैत कि नहि हैत? अच्छा तऽ मंगाउ धिया पुता के कनि जल्दी सीना, ताबेर हम बैठू आ जल्दी मंगाउ। अच्छा मंगबै छी, बैठू बैठू। आ देखियौ हमरा तऽ आब कोन हालत में एलहुँ हम, एकटा बिस्कुटो एगो डिब्बा लऽ कऽ नहि एलियै जे धिया पुता के हाथ के दैतियै। आब तऽ- अच्छा अच्छा अच्छा, आ नहि बिस्कुट तिस्कुट की हेतै, धिया पुता छटगर भऽ गेलै, नहि बिस्कुट खाइ छै। अच्छा तऽ जल्दी मंगाउ, हम चलब। अच्छा हम धिया पुता के अखने मंगा दै छी। नहि नहि आउ, नहि नहि आउ कनि। आब बैसू। ठीक छै, हम बैठै छी। अच्छा ठीक छै बाबा, सब आब आब सब के आब। आ बौआ हाँ। अते रह, अत सुनै छियै? हाँ। आउ एम्हर आ एन्हर चल तऽ बौआ बुझली है। हाँ। आ रह 5 गो धिया पुता छियै। ई 5टा अहीं के छी? हाँ हाँ सबटा। एकर धिया पुता और तऽ बड़ सुंदर सुंदर अछि। आ देखै छियै कते नीक छै। एहिमे तऽ भुतलाइयो जाइत हेबै नाम ताम कहै मे, नाम मन रहैया केकर की छियै से। अरे बा धिया पुता के मन किया नहि नाम रहतै यौ। आ की की नाम रखने छियै पाँचू के? आ देखै छियै ई छोटका छियै। हाँ। अकर नाम कथी छै बुझलियै? की? अकर नाम छै टूटल। आ एक ई कहै छै बड़ ई जे छै बड़ दुलारू। हाँ। एकर नाम कथी छै बुझने छियै? की? एकर नाम छै फाटल। फाटल नाम छै एकर। एकर फाटल। आ एकर यौ? ई बड़ दुलारू पढ़ै मे तऽ जे छै से छै हे। आ गाम घर मे कुछो वाला आबै छै देखै छियै हरदम खरीदते रहै छै। ताहि दुआरे एकर नाम रखने छै कथी बुझलियै? की? एकर नाम छै घोकलाहा। बाप रे। आ एकर यौ? आ एकर नाम पूछू नहि। एकर नाम देखै छियै हरदम लड़ुआयल पटुआयल रहै छै, हरदम मसुआयल रहै छै। ताहि दुआरे एकर नाम रखलियै बसिया। ओहो हे भगवान। आ एकर यौ? एकर नहि बुझलियै, एकर हरदम फाटले रहै छै। हाँ। ताहि दुआरे एकर नाम राखि देलियै प्रेमचर। आगो बा हयौ। हम तऽ तखन से बोखार मे बुआइ छली, तखन से एकरा और के अहाँ हल्ला करै छलियै कुर्सी लए पानि लए। आवश्यकता तऽ हमरा सब चीज के छल, जाइयो लए साइकिल चाहबे करी, लेकिन हम की बुझलियै बुझलियै? आब कहबै तब ने। अहाँ तऽ तेहन नाम रखने छी, अच्छा अच्छा आदमी बताह भऽ जेतै। हम जे अहाँ जे कहलियै टुटलाहा छी एकर नाम जे कुर्सीला। हाँ। हम कहलियै बुझाइया ई कहै छै टुटलाहा कुर्सी नेने आबै। नहीं नहीं हम कहने छलहुँ टुटलाहा कुर्सी लेने आ, हम ओकरा कहने आब हम छलियै। सब माजला समझ गेलहुँ, आब हम रहै छी बुझलियै। अच्छा। कुर्सियो मंगाओ, जाजिमो मंगाओ, भातो मंगाओ। अच्छा। आ खा पी के जे छै तब हमरा साइकिल दऽ देब तऽ हम चलि जायब। आब हम बुझि गेलहुँ। अरे बा हमहूँ तऽ कहै छलियै बाप रे मेजमान एलै किया फटसिना कहै छै हम जायब ई तऽ जायब। हम बोखार मे बौआ गेल छलहुँ, तेहन तेहन नाम रखने छी अहाँ से। आ की करबै कलयुग मे नाम तऽ एहने ने रखऽ अच्छा पड़तै। अच्छा जाउ बौआ और के भेज दियौ जे लौते। आ बाउ रे आ जो नाश्ता पानी के व्यवस्था बौआ आ पानि तानि लेने आबै जा। अच्छा, नेने आबै छी। जाजिम जाजिम आ हाय, बैठू चलै, आब रहिए जाओ कतऽ जेबै।